हेलो दोस्तों, इंद्रवंशी स्टडी सेंटर में मैं इंद्र कुमार आप सभी का स्वागत करता हूं। आज हम क्लास 10वीं के मैथिली विषय के अध्याय 12 के वीवीआई ऑब्जेक्टिव प्रश्नों का संग्रह आपके सामने प्रस्तुत करने जा रहा हूं। इसीलिए आप लोग इससे पहले 11 वीडियो हम डाल चुके हैं 11 चैप्टर का, इसीलिए उसको भी देखिए और इसको भी देखिए, आपको बहुत हेल्प होगा जब आप एग्जाम देने जाइएगा 2023 में फरवरी को। ये मैथिली विषय का ऑब्जेक्टिव है, इसके बाद हम दूसरा विषय का भी ऑब्जेक्टिव कराएंगे। तो चलिए बिना देर किए हुए हम बात करते हैं क्वेश्चन पर। सबसे पहले कल एक आपको बात बताए थे हम, कल 11 अध्याय जब हम करवा रहे थे तो 12 क्वेश्चन जो है उसका हम बोले थे आपको आंसर देने के लिए कमेंट बॉक्स में क्या होगा। तो बहुत विद्यार्थी बताए हैं कमेंट बॉक्स में, बहुत विद्यार्थी आप नहीं बता रहे हैं, तो उसका आंसर जान लीजिए। सबसे पहले कल वाला जो क्वेश्चन था, क्वेश्चन यह था, ओहि राति के चोरक लेखक छथि। ओहि राति के, ओहि राति के चोरक लेखक के छथि, तो एकर आंसर हैत अहाँके अशोक। कोलका जे 11 अध्याय रहे ओकर आंसर जे रहे अहाँके 12 क्वेश्चन, ओकर हैत कि अहाँके आंसर अशोक। ओहि राति के चोरक के लेखक के छथि अशोक। तो चलू कोलका आंसर अहाँके भए गेल। चलू आइके बात करै छी हम। आइ जे छै अहाँके मैथिली विषयके गद्य खण्ड, पद नहि गद्य खण्ड। देखियौ मैथिली विषयमे दूटा खण्ड छै, एकटा गद्य एकटा पद। तऽ आइ गद्य खण्डके अन्तिम अध्याय छी अहाँके 12, जे अहाँके अन्तिम अध्याय छी जकर नाम छी भरि छिपा भात, आओर एकर लेखक के छै अहाँके विभा रानी। पता हैत अहाँके भरि छिपा भातके लेखक के छै अहाँके विभा रानी, विभा रानी। तऽ चलू बिना देर करैत हम क्वेश्चन की ओर बढ़ै छी। देखियौ सबसँ पहिलुक क्वेश्चन छै अहाँके, कन्यादान उपन्यासक हिन्दी अनुवादक कयने छथि। कन्यादान उपन्यासक हिन्दी अनुवाद कयने छथि, मतलब कन्यादान नामक जे उपन्यासक छै ओकर हिन्दीमे अनुवाद अहाँके के करने छथि। ऑप्शन ए कहि रहल अहाँके विभा रानी, ऑप्शन बी कहि रहल अहाँके अजित आजाद, ऑप्शन सी कहि रहल अहाँके राम नारायण, आओर ऑप्शन डी कहि रहल अहाँके शंकर देव झा। अहाँके मिलैए 2 सेकेंड, बताउ एकर सही जवाब की हेतै अहाँके। कन्यादान नामक जे उपन्यास यऽ ओकर हिन्दीमे अनुवाद के करने यऽ। देखियौ एकर सही जवाब छै अहाँके विभा रानी। जब अहाँ सब पढ़ने हेबै मैथिली बढ़िआँ छै तऽ एकर सही जवाब छै अहाँके कन्यादानक उपन्यासके लेखक के छै अहाँके विभा रानी, विभा रानी। तऽ एकर सही जवाब भए जायत अहाँके ए। चलू बढ़ै छी दोसर क्वेश्चन की ओर। दोसर क्वेश्चन कह रहे यऽ बतहियाके बोली केहन छल। बतहिया जे ओहि चैप्टरमे यऽ अहाँके, जे अहाँ सब पढ़ने हैब, पता हैत बतहिया के छथि, तऽ कहियै बतहियाके बोली केहन छथि। ऑप्शन ए कहि रहल यऽ अहाँके मिठगर, ऑप्शन सी कहि रहल यऽ कटु, ऑप्शन सी कहि रहल यऽ अहाँके व्यंग्यपूर्ण, आओर ऑप्शन डी कहि रहल यऽ अहाँके अत्यंत कर्कश। अहाँके मिलैए 1 सेकेंड, बताउ की हेतै एकर सही जवाब। देखियौ एकर सही जवाब हेतै अहाँके मिठगर। बतहियाके बोली केहन छै अहाँके मिठगर, तऽ एकर सही जवाब भेल अहाँके ए। चलू बढ़ै छी अहाँके तेसर क्वेश्चन की ओर। तेसर क्वेश्चन कही अहाँके विभा रानीके कथा संग्रह अछि, मतलब विभा रानी जे अहाँके कोन कथा लिखने छथि। ऑप्शन ए कही अहाँके धरती माता, ऑप्शन बी कही अहाँके गाम सुनगैत, ऑप्शन अच्छा बी छै अहाँके खो से निकसत, आओर ऑप्शन सी छै अहाँके गाम सुनगैत, आओर ऑप्शन डी छै अहाँके चितकाबर। तऽ बताउ एकर सही जवाब की हेतै। ए छै अहाँके धरती माता, बी छै अहाँके खो से निकसत, सी छै अहाँके गाम सुनगैत, डी छै अहाँके चितकबर। देखियौ एकर सही जवाब छै अहाँके खो से निकसत, खो से निकसत। एकर तीन के आंसर भए गेल बी, 3 के आंसर भए गेल अहाँके बी। चलू बढ़ै छी अहाँके चौथा क्वेश्चन की ओर। चौथा क्वेश्चन कहै छै अहाँके बतहिया के छल। बतहिया के छल, ऑप्शन ए कहिए अहाँके शिक्षिका, ऑप्शन बी कहिए मजदूरनी, ऑप्शन सी कहिए अहाँके ग्राम सेविका, और ऑप्शन डी कहिए किछु। बताउ एकर सही जवाब की हेतै अहाँके। देखियौ, एकर सही जवाब जे छै अहाँके बतहिया जे छै, एहि विभा रानीवला चैप्टर जे विभा रानी जे चैप्टरके लिखने छै अहाँके, तऽ ओहिमे बतहिया की काम करैत रहै अहाँके? मजदूरीके काम करैत रहै अहाँके। तऽ एकर सही जवाब भए जेतै अहाँके मजदूरी, मजदूरनी, चारिके बी। चलू पाँचम क्वेश्चन की ओर बढ़ै छी। अगर अहाँके एहि चैनलसँ किछु लाभ होइए तऽ चैनलके सब्सक्राइब कए लिअ आओर अपना दोस्तो आरके पास भेज दियौ, जाहिसँ ओकरो मैथिली विषयके तैयारीमे कोनो दिक्कत नहि हेतै अहाँके। ओकर बाद अहाँके पाँचम क्वेश्चन कहैए, बतहियाके असल नाम की छलै? मतलब बतहियाके असलमे नाम की रहै अहाँके? ऑप्शन ए कहि रहल यऽ अहाँके नगेश्वरी, आओर ऑप्शन बी कहि रहल यऽ अहाँके तिलेश्वरी, ऑप्शन सी कहि रहल यऽ अहाँके फुलेश्वरी, आओर ऑप्शन डी कहैए फूलदाय। ऑप्शन डी कहि रहल यऽ अहाँके फूलदाय। बताउ एकर सही जवाब की हेतै? एकर सही जवाब छै अहाँके सी, फुलेश्वरी। बतहियाके असल नाम की रहै अहाँके? फुलेश्वरी। तऽ एकर सही जवाब भए गेल अहाँके फुलेश्वरी। तऽ बतहियाके कहि देत की नाम रहै अहाँके? असल नाम फुलेश्वरी नाम रहै, लेकिन सब बतहिया कहैत रहै। चलू छठम क्वेश्चन की ओर चलै छी। अहाँके बतहियाके कएकटा संतान अछि? मतलब बतहियाके कए गो संतान रहै अहाँके? तऽ अहाँके पता हैत जब एहि चैप्टरके अहाँ अध्ययन करने हैब। तऽ ऑप्शन ए कहैए अहाँके दूटा, ऑप्शन बी कहैए अहाँके चारिटा, ऑप्शन सी कहैए अहाँके पाँचटा, आओर ऑप्शन डी कहैए अहाँके आठटा। बताउ एकर सही जवाब की हेतै? देखियौ, बतहियाके जे छै अहाँके कए गो संतान रहै अहाँके? तऽ चारि गो संतान रहै अहाँके। कए गो रहै अहाँके? चारि गो। तऽ छओके बी अहाँके सही जवाब छै, छओके बी। तऽ कहि देब बतहियाके कएटा संतान रहै? तऽ ई बतहियाके अहाँके चारिटा संतान रहै। बतहियाके कए गो संतान रहै अहाँके? चारिटा। चलू बढ़ै छी सातम क्वेश्चन की ओर। सातम क्वेश्चन अहाँके कहि रहल छै, बतहियाके की देखबाक सेहन्ता छलै? मतलब बतहिया जे रहै अहाँके, ओकरा की देखबाक सेहन्ता छलै? ऑप्शन ए कहि रहल छै अहाँके भरि छिपा भात। ऑप्शन ए कहि रहल छै अहाँके भरि छिपा भात। ऑप्शन बी कहि रहल छै 8 गो संतान। ऑप्शन सी कहि रहल छै अहाँके सम्पन्न गृहस्थी, आओर ऑप्शन डी कहि रहल छै अहाँके बेटाके मुण्डन। बताउ एकर सही जवाब की हेतै? अहाँके बतैयाके की देखैके सेहन्ता रहै? देखियौ, बतैयाके जे छै अहाँके भरि छिपा भात देखैके सेहन्ता रहै अहाँके, किएकि गरीब रहै अहाँके। ओ चाहै कि कमसँ कम भरि छिपा भात जिन्दगीमे कहियो देखी। चैप्टर अहाँ पढ़ने हेबै तऽ पता हैत, आ नहि पढ़ने हेबै, एकर बाद अहाँके लेक्चरवला वीडियो आबि रहल छै सबटे चैप्टर वाइज, तऽ ओकरा देख लेब, जाहिसँ अहाँके तैयारी बढ़िआँ भए जायत। तऽ बतहियाके की देखबाक सेहन्ता रहै? तऽ बतहियाके अहाँके भरि छिपा भात देखबाक सेहन्ता रहै। तऽ एकर ऑप्शन भए जेतै अहाँके ए, सातके ए। चलू आठम क्वेश्चन की ओर बढ़ै छी। अहाँके आठम क्वेश्चन कहैए, बतहियाके बात पर कोन महिला हँसऽ लागल? जब अहाँ ई चैप्टर पढ़ैत हेबै तऽ पता हैत, बतहियाके बात पर कोनो कोनो महिला अहाँके की लगऽ लगै छै? अहाँके हँसऽ लागै छै। ऑप्शन ए कहैए रामपट्टी वाली, ऑप्शन सी कहैए कामतोल वाली, आओर ऑप्शन बी कहैए रहिका वाली, आओर ऑप्शन डी ककरौल वाली। एकर सही जवाब की हेतै, बताउ। तऽ एकर सही जवाब छै अहाँके बतहियाके बात पर जे हँसऽ लगल रहै अहाँके रामपट्टी वाली। एकर सही जवाब भऽ जायत अहाँके रामपट्टी वाली, ए। चलू बढ़ै छी अहाँके नवम क्वेश्चन की ओर। नवम क्वेश्चन कहि रहल छै अहाँके, भरि छिपा भातके रचयिता छथि। मतलब भरि छिपा पाठ जे यऽ, ओकर लेखक के छथि? ऑप्शन ए कहि रहल छै अहाँके लिली रे, ऑप्शन बी कहि रहल छै अहाँके उषा किरण खां, ऑप्शन सी कहि रहल छै अहाँके विभा रानी, आओर ऑप्शन डी कहि रहल छै अहाँके किशोर। अहाँ सबके पता हैत अहाँके भरि छिपा पाठके लेखक के छथि अहाँके? तऽ एकर लेखक छै अहाँके विभा रानी। सी जवाब छै एकर अहाँके सही जवाब। बढ़ै छी अहाँके दसम क्वेश्चन की ओर। दसम क्वेश्चन कहि रहल यऽ अहाँके, बतहियाके पति छल। मतलब बतहियाके पति की छल? ऑप्शन ए कहि रहल यऽ अहाँके बुढ़बा, ऑप्शन बी कहि रहल यऽ अहाँके युवक, ऑप्शन सी कहि रहल यऽ अहाँके किशोर। बताउ एकर सही जवाब की हेतै? बतहियाके पति के रहै अहाँके? बुढ़बा रहै, बुढ़बा रहै कि युवक रहै अहाँके, कि सी किशोर रहै, कि डी इनमें से कोई नहीं? एकर जवाब अहाँ हमरा कमेंट बॉक्समे लिखि कऽ भेजू से बतहियाके पति केहन रहै। अगर नहि हैत अहाँके तऽ एकर बाद जे मैथिलीके एकटा वीडियो आओर आबै छै अहाँके लेखकसँ सम्बन्धित, लेखकसँ सम्बन्धित आओर कोन विधाके अन्तर्गत अबै छै अहाँके ओ पाठ, ओहिसँ सम्बन्धित, तऽ ओहिमे अहाँके हम बता देब। किएकि गद्य खण्डके तऽ आब ऑब्जेक्टिव खतम भए गेलै अहाँके, 12 गो चैप्टर छै अहाँके, ओहि कारण अहाँके ओहि चैप्टरमे अहाँके बता देब। आ कमेंट बॉक्समे लिखबै आंसर तऽ अहाँके तुरन्त पता चलि जायत। अहाँ सही लिखबै तऽ लिखा जायत your answer is a correct, आ गलत लिखबै तऽ लिख जायत your answer is a incorrect. चलू ओकर बाद 11म क्वेश्चन की ओर बढ़ै छी। अहाँके 11म क्वेश्चन कहैए जेम्हरे देखली खीर आ तेम्हरे बैसली फिर लोकोक्ति अछि। गाँव घरमे नहि देखै छियै अहाँके विभिन्न प्रकारके मुहावरा लोकोक्तिके लोक प्रयोग करै छै। जेम्हरे देखली खीर आ तेम्हरे बैसली फिर, मतलब जेम्हरे देखलहुँ खीर ओन्हरे बैस गेलहुँ फेर, जेम्हरे लालच देखलहुँ ओन्हरे हम चलि गेलहुँ। हे होइ छै अहाँके, हर जगह होइ छै, दोस्तो आरमे होइ छै अहाँके, अहाँसँ लालच छै तऽ अहाँसँ दोस्ती, दोसरसँ लालच छै तऽ दोसरसँ दोस्ती, ओहि तरहसँ होइत रहै छै। तऽ इएह कहि रहल छै अहाँके ई कोन पंक्तिके छै, अहाँके कोन पंक्तिसँ लेल गेल अछि, अहाँके कोन शीर्षक पाठसँ। तऽ ऑप्शन ए कहि रहल अहाँके भरि छिपा भात शीर्षक से, भरि छिपा भात शीर्षक से। ऑप्शन बी कहि रहल अहाँके बाबाके आत्मीयता से। ऑप्शन सी कहि रहल अहाँके भोजन शीर्षक से। आओर ऑप्शन डी कहि रहल अहाँके करेक शीर्षक से। बताउ ई लोकोक्ति जे छै अहाँके कोन पाठसँ लेल गेल छै। तऽ ई लोकोक्ति जे छै अहाँके भरि छिपा भात शीर्षक पाठसँ लेल गेल छै, ताहि कारण एकर आंसर हेतै अहाँके ए हेतै। तऽ कहि देत जेम्हरे देखली खीर आ तेम्हरे बैसली फिर लोकोक्ति अछि, तऽ कोन पाठके अछि, तऽ भरि छिपा पाठके अछि, भरि छिपा पाठके अछि। तऽ चलू एहि तरह अहाँके ऑब्जेक्टिव अहाँके खतम भेलै, अहाँके महत्वपूर्ण ऑब्जेक्टिव। आब जे छै अहाँके लेखक परिचयसँ सम्बन्धित किछु क्वेश्चन देखै छियै इम्पोर्टेंट फैक्टके रूपमे, ओहोसँ क्वेश्चन अहाँके आबै छै, ओकरो अहाँके देखबाक चाही। लेखक परिचय अहाँके विभा रानीके बारेमे हम देखबै। केकरा बारेमे अहाँ देखबै? विभा रानीके बारेमे, किएकि एहि चैप्टरके लेखक के छै अहाँके भरि छिपा भातके लेखक विभा रानी। तऽ एहि पाठके अहाँके लेखक लेखिका जे छै अहाँके विभा रानी, ओकरे बारेमे आब किछु पॉइंट देखियौ जाहिसँ क्वेश्चन अहाँके अबैत रहै छै। अहाँके पहिल पॉइंट कहै छै अहाँके मैथिलीके नवोदित कथाकारमे प्रसिद्ध विभा रानीके जन्म 1959 ईस्वीमे भेल। देखियौ एकटा क्वेश्चन तऽ अहाँके इएह पूछि लेत अहाँके, विभा रानीके जन्म कतेक ईस्वीमे भेलै अहाँके, तऽ 1959 ईस्वीमे। याद रखब ई 1959 ईस्वीमे भेलै अहाँके। चलू बढ़ै छी आगाँ। दोसर इम्पोर्टेंट फैक्ट कहि रहल छै अहाँके मधुबनी शहरमे स्थायी निवासी स्थान छनि, मुदा इंडियन ऑयल कॉर्पोरेशन कॉर्पोरेशन पश्चिमी क्षेत्र मुम्बईमे उप प्रबन्धकके रूपमे कार्यरत छथि। आ क्वेश्चन देखियौ एतऽसँ की पूछै छै अहाँके, क्वेश्चन अहाँके पूछत विभा रानी कोन जगहके रहए, अर्थात कोन जगह ओकर जन्म भेल रहए। देखियौ ओकर जन्म भेल रहै अहाँके मधुबनी शहरमे, जन्म भेल रहै अहाँके कतऽ, मधुबनी शहरमे, मधुबनी शहरमे। लेकिन वर्तमानमे अहाँके कहै छै ई Indian oil corporation, Indian oil corporation पश्चिमी क्षेत्र मुम्बईमे उप प्रबन्धकके रूपमे कार्यरत छथि। तऽ एतऽसँ दूटा क्वेश्चन पूछत, विभा रानीके जन्म कोन जिलामे भेल रहए, तऽ मधुबनी जिलामे। आ ई पूछि दिअ कार्यरत कतऽ छै अहाँके, तऽ मुम्बईमे उप प्रबन्धकके रूपमे कार्यरत छथि। चलू ओकर बाद तेसर इम्पोर्टेंट फैक्ट देखै छियै अहाँके। तेसर इम्पोर्टेंट फैक्ट एकर कहि रहल छै अहाँके हिनक खोजसँ निकसत मैथिली कथा संग्रह मैथिली जगत आओर चर्चित अछि। मतलब एकर जे एकटा कथा संग्रह छै अहाँके खोजसँ निकसत कथा संग्रह जे छै, कथा संग्रह जे छै अहाँके खोजसँ निकसत, ई अहाँके काफी चर्चित भेल अहाँके मैथिलीके जगतमे। तऽ इहो पूछि लेत खोजसँ निकसत किनकर कथा संग्रह अछि, तऽ ई संग्रह अछि अहाँके किनकर, तऽ विभा रानीके अछि, विभा रानीके खोजसँ निकसत। चलू चौथा पॉइंट देखै छियै अहाँके हरिमोहन झाके कौमा कन्यादान एवं प्रभास कुमार चौधरीके राजा पोखरिमे कतेक मछली उपन्यासके हिन्दी अनुवाद अनुवाद हिनके द्वारा कयल गेल अछि। एतोसँ अहाँके पॉइंट पूछि लेत अहाँके हरिमोहन झाके कन्यादान एवं प्रभास कुमार चौधरीके राजा पोखरिमे कतेक मछली उपन्यासके हिन्दीमे अनुवाद के करने छथि? तऽ एकरो सबके अहाँके हिन्दीमे अनुवाद जे छै अहाँके एहि सबटेके हिन्दीमे अनुवाद के करने छै? अहाँके सबटेके विभा रानिए करने छथि अहाँके। तऽ एतऽसँ जवाब रखब, एहि सबके हिन्दीमे अनुवाद के करने यऽ? विभा रानी। चलू पाँचम पॉइंट देखै छी अहाँके। पाँचम पॉइंट कहै छै अहाँके, अपन सारस्वत साधनाके प्रसादत हिनका कथा अवार्ड मैथिली कथा रहतु साक्षी छठ घाटक लेल डॉक्टर महेश्वरी सिंह महेश ग्रंथ सम्मान तथा घनश्याम दास सराफ। देखियौ, एकरा कुछ अवार्ड मिललै। अवार्ड मतलब सम्मान मिललै, पुरस्कार मिललै। एकटा तऽ एकरा पुरस्कार मिललै हन अहाँके डॉक्टर महेश्वरी प्रसाद सिंह ग्रंथ सम्मान। कहि देत विभा रानीके कोन कोन अहाँके सम्मान मिललै, तऽ डॉक्टर महेश्वरी सिंह महेश ग्रंथ सम्मान एकटा मिललै एकरा अहाँके सम्मान, घनश्याम दास सराफ, आओर एकटा अहाँके रहतु साक्षी छठ घाटक लेल एकटा ही एहिपर मिललै अहाँके एकरा। एहिपर ई जे देख रहल छी अहाँके मैथिली कथा छियै एकर, रहतु साक्षी छठ घाटक लेल जे छै एकरा अहाँके अवार्ड मिललै। तऽ एकरा 3 गो अवार्ड मिललै, 3 गो पुरस्कार मिललै। एकटा अहाँके रहतु साक्षी छठ घाटक लेल, एकटा अहाँके डॉक्टर महेश्वरी सिंह प्रसाद महेश ग्रंथ सम्मान, एकटा घनश्याम दास सराफ। चलू अहाँके छठम पॉइंटपर बढ़ै छी। अहाँके साहित्य सम्मान प्राप्त भेल। मैथिलीके अतिरिक्त हिन्दियोमे सेहो हिनका अनेकानेक रचना पुस्तककार प्रकाशित अछि। ताहिमे मिथिलाके लोककथा प्रसिद्ध अछि। कहै छै हिन्दियोमे एकर पुस्तक छै मैथिलीके अतिरिक्त। देखियौ की कहि रहल छै अहाँके, मैथिलीके अतिरिक्त जे छै एकरा हिन्दियोमे अहाँके पुस्तक छै बहुते, आओर ओहिमे अहाँके सबसँ प्रसिद्ध छै अहाँके प्रकाशित अछि, ताहिमे मिथिलाके लोककथा प्रसिद्ध अछि। तऽ कहि देत अहाँके हिन्दीमे एकर कोन पुस्तक प्रसिद्ध अछि अहाँके, तऽ मिथिलाके लोककथा प्रसिद्ध अछि अहाँके। तऽ हिन्दीमे बुझि गेलियै एकर कोन पुस्तक प्रसिद्ध छै अहाँके, हिन्दीमे इएह पुस्तक प्रसिद्ध छै अहाँके, मिथिलाके लोककथा प्रसिद्ध अछि। ओकर बाद अहाँके प्रस्तुत कथा जे छै विभा रानीवला जे भरि छिपा भात चैप्टर यऽ, ओ प्रस्तुत कथा की कहि रहल छै से देखियौ। कहै छै प्रस्तुत कथा भारतीय जनजीवनके दयनीय दशाके एक गोट मार्मिक चित्र उपस्थित करैत अछि। हमरा लोकनिक समाजमे कतेको गोटा एहन हतभाग अछि, मतलब एहन अभागा छियै अपना समाजमे, जकरा भरि छिपा अहाँके पेट भोजन भागमे नहि लिखल छैक। ओ दिन राति काज करैत अछि, मुदा अन्नके बिना ओकर बाल बच्चा भूखल रहैत अछि। भरि छिपा भातके दर्शन ओकर लेल दुर्लभ अछि। कथाक अन्त विषाद होइत अछि। देखियौ की कहि रहल छै अहाँके, कथाक अन्त विषाद होइत अछि। विषाद मतलब खराब होइत अछि। तऽ पूछि देत अहाँके भरि छिपा भात जे चैप्टर यऽ ओकर अन्त केहन होइत अछि, तऽ एकर अन्त जे छै अहाँके की होइ छै अहाँके विषाद होइत अछि। तऽ ई अहाँके देखते हेबै अपना समाजमे बहुत एहन आदमी छै, अखनो ओकरा भरि छिपा भात जे छै अहाँके नहि मिलै छै, अहाँके गरीबीके जिन्दगी जी रहल छै अहाँके। ताहिपर लेखिका जे छै अहाँके लोकके ध्यान आकर्षित करने छै अहाँके। तऽ एहि तरहसँ अहाँके अजुका पॉइंट भेल खतम, अजुका चैप्टर भेल खतम। आब हम जल्दिए जे छै अहाँके वीडियो लेक्चर लए कऽ आयब अहाँके मैथिली विषयके। ओकर बाद अहाँके दोसरो विषयपर काम चलि रहल छै अहाँके। ओहि कारण अहाँ एहि चैनलके लाइक सब्सक्राइब कए लिअ आओर शेयर कए दियौ, जाहिसँ अहाँके काफी लाभ मिलै। धन्यवाद आइके वीडियो देखैके लेल।